बेटी बेटी कैला काने छे तोहर दुख अब हमरा से देखल नहीं। कानू पप्पा कोई बेटी कहत से सुनला कान तरस गेल छल हमर। हम तोरा बुझ नहीं सकब, तू बड़ तकलीफ काट। माफ कर दे बेटी। माफ हम तोरा कथी करबो पप्पा, माफ तो तू हमरा कहता, हम गलती करे छी तू नहीं। बेटी गलती तोरा से अनजान में भेल छे, तू जान बुझ के गलती नहीं केने छे। पप्पा हम तो गलती कइने छी, तोहर बात हम सुनने रहती ताई हमरा ये दिन दशा नहीं रहते। हमरा माफ करा पप्पा। बेटी नहीं कर, उठ उठ। पप्पा तू हमरा माफ कर देलो ना। बेटी तोरा माफ कर देलो, नहीं कर, हम चले लिए ना आप, नहीं कर, चुप, सब ठीक है। हमरा माफ कर दे पप्पा, हमरा माफ कर दे पप्पा। बहन के बहन कथी भेलो, कैले काने लगली है तू? हैं कथी भेलो गाय, कैले काने छी? कथी भेलो, कथी भेलो, कैले काने छ? आय हमर पप्पा, पप्पा के देख लिया? पप्पा हमरा बहुत दिलासा दे छले। तू पप्पा के याद करे छी ना? तब तोरा सपना में बुझली। हम ओहि दिन अपन पप्पा के बात मानने रहती ताई एहन दिन हमरा दशा पड़ल। हमर पप्पा हमरा एहन हाल में नहीं छोड़ते, लेकिन हम एहन गलती कर लेने छी कि हमर पप्पा हमरा घुरो के नहीं देखे। ये बहिन तोहर पप्पो के ई बात बुझबाक चाही। ठीक है हमर बेटी गलती केलकै तो हम अपन बेटी के माफ कर दै छियै, दुख घड़ी में छै अखनी, लेकिन तोहर पप्पो एको बेर नहीं सोचै हो। दीदी कतौ न कतौ तो हमर पप्पा अपना ठाव पर सही है, गलती तो हम कैली अपना जिंदगी में सबसे बड़का, वही हम आइ तक भुगैत रहल छियै। मतार बाप जी का प्यार दुलार कोई नहीं कर सके, सब बस हौसला मात्र दे। बेसी टेंशन नहीं कर, एना में तोहर मन खराब भ जेतौ। आइ गे बहिन तू जे हमरा लग छी कोनो चीज के तोरा दिक्कत होई ह? नहीं हुई हो न दिक्कत तो चिंता नहीं कर, बुझली? आइ दुख हो न तो काल्हि सुख हेबे करतौ। देखी बहिन दुखे में आदमी जीवन की है से चीज बुझे है, बुझले बहिन? नहीं कर ना तू कते कान छी से कहता। चुप चुप सीधा। बहिन हमर क्रिया छौ तोरा, तू जे कनबे आब तो हाँ तो चुप। चल हमरा घरे, हमरा से बहुत बड़का गलती भ गेलै, हम बात बुझी। हमरा सब लवली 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 वाह वाह हमर लवली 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 लवली। आने जाओ आने जाओ कतौ। हमर बात सुनू, पहिले हमर बात सुनू। हम बहुते बड़का गलती केने छी, हमरा मारू हमरा मारू। हम एगो लड़की के चक्कर में पड़ि गेल, अहाँके प्यार नहीं बुझ सकली। हमरा माफ कर दू, जे भी भेलै सब बिसरि जाओ। एना दर्द नहीं बढ़ू, दर्द नहीं बढ़ू। घर चल। लवली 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 थाई गेली, थाई गेली। नदी ने my हमर लवली हुआ, हमर लवली हुआ जाए। रे बेटा नहीं है कोई, देखी तो कोई है। रे बेटा नहीं है, कहि छो तो बात कैले नहीं बुझै छी ना। तू आबे छी त लवली भाग जाए, लवली चले आता हमरा साथे बात करके। तोहर मन का बेहम हो बुझली कि नहीं? नहीं होई लवली ना। तू जो तू तू लवली के कहियो पसंद नहीं कली, ओइ द्वारे तू आलियो तो भाग गेले लवली। से बात नहीं है, रहते देते जल्दी थोड़ी भाग जाती है। अरे बेटा नहीं होए बात बुझ ना। तू जो तू जो तू जो तू लवली हमर हमर लवली हमर लवली नहीं है बेटा। सुन एना सुन ना, लवली ना लवली घरे है। लवली घर? हाँ घरे। आज हमर लवली घरे चल गेली। केना छोरा पागल नहीं तो घरे कत खोजिए हम लवली कन्या के, नहीं मिलते लवली कन्या तो और पागल नहीं तो करते छोरा। तै दिन में पागल बा उ छोरी के बात मानी चले तो या एक बार बात नहीं माननो रहती है तखनी दिन थोड़ी देखो पड़ती। क्या नाम मिलते हमर पुतो। ओ कथी हमरा जरे तू नजर मिला के चले छा, नजर झुका के चला। नहीं ओइ दिन धिया पुता जान के तोरा छोड़ देलको त मन बढ़ै छौ। याद राख छौरा, हम ही छियै, बदलल नहीं छियै। धिया पुता जान के नहीं, तू डरा के छोड़ दे रहा। कहै छलो हमरा बड पावर है, लेकिन तोरा पावर है नहीं पुंगलो, ते द्वारे तू हमरा छोड़ देल। पावरो हम अपन देखेबै त तोरा सचन धिया पुता लग हम जे चाहतियो ने त you मसर देतियो, बुझला कि नहीं? अभी तक भरा में बौआइते छा हो, तू ही छा से तू चली छा न तो दोसर लोग रहते नहीं तो एक सितुआ पानी में डूब के मर जीते। रे मरते के या जीते के तो समय बते, तू अही पावरल रह, बुझला ने? एकरे कही है रस्सी जर गेलै लेकिन ऐठन नहीं गेलै, एक नंबर के निर्ला छाओ। रे निर्लज हमने निर्लज त तू छा तू। अरे बहिन त भाग के चल गेल रहो, तकरा तू घर में रखने छा, तोरा से निमन ने कुत्ता बिलै छै। रखली है एमे कोन लाज के बात है? अब वैसे भी तोहर बेटी कहूँ डोली सजा के गेल छो, तोरो बेटी त भागे के गेल छ नै। देख छौरा ने हम तोरा टोकै छियौ, तू हमरा टोक, बुझला कि नै? हमहू कहाँ तोरा टोकलियो, तू ही त हमरा आँखि में आँखि मिला के तकी छला हा। ले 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 तोरा संग तोर से निर्लज से हम बात करऽ नहीं चाहिए, की बात करब हम तोरा? हां एगो बात सुन ला, अब आँखि में आँखि मिलावे वाला दिन चल गेलो, ई नहीं सोचिया कि फोन से आता है। लवली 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 है लवली क्या लवली कत गली लवली तू काली घर है काय घर में नहीं हो बेटा लवली नहीं लवली तो तू केला झूठ बाजली कि लवली घरे हो कैला आते हमरा दुख दे जे तू नहीं झूठ बजतियो तो तोरा मरा देतियो हम नदी में डूब के से कह दो बेटा बाप पूत लवली ओहो ल नहीं छलो। चल तू गेली तब पाई गेली। तोर मन के भरम छलो, लवली नहीं चले ओहिठिना। तू कैला नहीं बात बुझे बेटा, मन अस्थिर कर न, सब कुछ ठीक भ जेतै। तू कैला ना होपलेस होइ छी। जब तक हम लवली के नहीं देखबो तब तक आप हमरा चैन नहीं मिला। बनाओ चलियो हमरा केना नहीं हमरा चिंता रहतै से कहता। तू चिंता नहीं कर, नहीं कर तू मिलले ना तो हमरा कथी बुझाइ छै। कनिया नहिरे में होतै, हम तोर ससुरारि जेबो बुझले। नैरा में वो नहीं है, हम तो गेल छली ओकरा खोज, वो तो नहीं हूँ। रे बेटा तू गेल हेबी ना तो तै खातिर तोरा नहीं कहना हेतौ, लेकिन तू हमरा संग चल। उ कहतै कहता है लवली नहीं है कही के, बुझली कि ना। तू दिमाग अस्थिर कर। ठीक है भाई, तो चल चल, अरे रुक नहीं, चल तू चल बेटा, कनी खाना खा लिया आ तकर बाद। अभी हम खाना नहीं खा रहा, पहले हम ओकर पूजा कर। तू चल तू चल।